नमस्कार श्रोता बंधु, देख लियौ हमसब अखन जे छै से बरसातमे फसल छियै, शूटिंग करै छलियै हन। अखन हमसब एगो रुकल छियै कुटियामे। देखियौ अखन बरसात बस भऽ रहलै हन। सब कलाकार हमसब छी, चूना लाल जी छै, ललमुनिया जी छथिन, देख लिअ रानी जी छथिन उम्हर। गोर लगै छी श्रोता बंधु अहाँ सबके। बारिश भयंकर भऽ रहल है, देख लियौ बाहरी के सीन, देख लियौ बारिश कते होइ छै। आ देखियौ कते कठिन से हम सब वीडियो बना रहल छियै। आँय चुप, आब अहें सब सोचियौ, एते ठंडा है, ऊपर से बारिश भऽ रहल है। आँय, आ एते कठिन से हम सब वीडियो बनबै छी, अहाँ सब नहि देखबै तऽ हमरा सबके केना मोन लगतै? अहाँ सब जब तक देखबै नहि तब तक मोने नहि लगतै हमरा सबके। ताहि दुआरे हमरा सबके जते वीडियो आबै है ओ अहाँ सब देखैत रहू आ मनोरंजन खूब लिअ अहाँ सब। हम सब ने कष्ट से अहाँ सबके पहुँचाबै छी वीडियो। ठंडा के मौसम में बैठल रहू आ वीडियो देखैत रहू। गोर लगै छी। देखै छियै जे एखन कते जे छै से ठंडी के समय छै आ बारिश सेहो भऽ रहल छै। ठंडा के साथ साथ बारिशो भऽ रहल छै। ओहो बात अपन बतिया लेथिन। आब अहाँ सब कहियौ जे हमरा सबके कष्ट के केना सफल हेतै? अहाँ सब ने सफल बनेबै यौ। कनि हिनका सबके कहियौ ने, अहाँ जे छै से घूर आता होइ छियै। नमस्कार श्रोता बंधु, देख लियौ कोन स्थिति में हम सब छी से आगि के लहका रहली हन पानी। एहन मौसम वाला पानि में हम सब शूटिंग कऽ रहल छी अपने सबके हंसे आ हंसाबे के खातिर। हमेशा तैनात रहै छियै, जेना देश के रक्षा के लेल फौजी हमेशा रहै छै बॉर्डर पर तैनात, तहिना हम सब कमान कसने छी ताकि अपने सब कम्बल तर में बैसल रहू आ हमर वीडियो के देखैत रहू, लाइक करैत रहू, सब्सक्राइब करैत रहू। नमस्कार। हाँ, ये रानी। हाँ। ये कते कष्ट से अहाँ घूरा तापि रहल छै। अरे बड़ा ठंडी लगे छै, देखै छै ऊपर से पानियो बरसै छै। हाँ, तऽ कहियौ हिनका सबके। अहाँ सब देखैत रहबै वीडियो हमर सबके, नीक लागत तऽ कमेंट में जरूर बतायब। अहाँ सब देखै छै कते ठंडी छै, धूप आग तापै छै, हम सब घूरा कर लै छियै। ये रानी, अहाँ सुनाइयौ केहन लागैया? ठंडा लगै छै यौ, एकर तऽ गर्मीए लगे चदरे में। आब अहाँ सब कहियौ, जकरा ठंडा लगतै से चादर ओढ़ि कऽ रहतै कि ओहिना छै? आ देखियौ रानी जी के घूरा तऽ तापै छै लेकिन चादर नहि ओढ़ने छै। पुरबा बहैया मच्छरो कटैया। अच्छा। आ रातियो के नींद न होइया। जाओ। कनिया मन पड़ैया। देखियौ दुनू साइड से दू दू गो कनिया छै, तब कथी के मन पड़ैया? कनिया मन पड़ैया। यानी तीन तीन गो कनिया। पुरबा बहैया मच्छरो कटैया रातियो के नींद न होइया। कनिया अपने बढ़िया से देखियौ। कनिया मन पड़ैया। चली जाय बाबू के उमर के छियै, हमरा तू गाल छुए छै। आय कनिया कनि मुँह झाँपियौ, देखियौ। बेचारा। हाँ। कनिया यौ, अपने सबके खातिर हम सब जे है कते मेहनत कर रहल छी ठंडा सन के मौसम में, गाती बान्हि कऽ। आ आइ के दिन मौसम देखियौ कते खराब छै, तैयो हम सब जे है जगह नहीं छोड़लहुँ हन आ तैनात भेल छी। हमर डायरेक्टर साहब के मन खराब भऽ गेलै, बेचारा उधर बेड धेने छथिन, बुझलियै? कनि देखा दियौ कनि हुनका। देखा दै छियनि। यौ सर, कनि बात कहियौन कुछ कुछ। की कहै छी, ओतुका मौसम एहन यऽ कि खाली कचरी तरि तरि कऽ खायके मोन होइए, लेकिन कचरी कोना खाउ? एतऽ तऽ बड़का बड़का खचरी सब बैसल यऽ। ठीके बात कहै छथुन। ठंडा में गरम गरम जे कचरी चले लगे तऽ और आनंद आबि जाइ है के बात है। यौ ठंडा में की होइ छै से हम अहाँके कहूँ। सैया ठंडा में अंडा खिलै तू रजाई लेखा काम अइतै। सैया ठंडा में अंडा हो तुम सा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं है। टुरु टुरु। अरे डेली राउरिया ना जाना लागल रहता, आ दिल पे हाथ दे के देखो ई का कहता। हो कहाँ थे रात भर सब मुझे है खबर, कहाँ थे? कौन है ये जो जादू चला रही है? वही जादू चला रही आ है। तुम सा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं है। ई तो हम अपन हाल कहलहुँ, आब ढोराहे बाबू से पूछियो जे हुनका ढोरबाजी से की हाल। कहै छियन यौ, कहाँ छियै यौ ढोराय बाबू? हे पानी पूरा पूरा भीज। अरे रे पगली। अहाँ जे छै से कुछ कुछ करियौ यौ। देखै नहि छियै आगि तापि रहलियै हन से। करियौ। की खबर यऽ अहाँके? खबर तऽ बढ़िआँ है सरकार। ये टोपिया लगाओ ने, टोपिया में लगा दियो ने। ये पानी गिरा दे। हाइबे टोपिया लगाओ ने। लगल है। हाइबे हाइबे ओतऽ नहि लगा। हे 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 ओतऽ पानी गिरलै ये। ये ओतऽ ओतऽ टोपिया लगाओ ने। हे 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 सब भीजलै भीजलै। हे हे कल्ला उल्टा देलियै ये। देखियौ देखियौ टोपिया के देख के पानी देखियौ देखियौ एना यौ। देखियौ देखियौ चार में जे छेदा भेल छै से देख लियौ अपने सब। वएह में आइ पानी गिर रहल छै आ हम सब नीचा में जे आगि के धनका रहल छी सारी चीजें आ हम सब बैठ के एतऽ पर उ जे है आगि तापि रहलियै हन। तऽ देख लेलियै अखन केना केना अखन शूटिंग चलि रहल छै। कनि हटाउ पतिला। हे हे मोबाइल पर पानि गिरलै। हटाउ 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 हटाउ। हँ आहा ओहो हमरो सिखेतै यौ। तसला हटा। हटाउ हटाउ हटाउ। हटाउ यौ। देख लियौ हमरो पूरा। सिखेतै यौ। आहा बाप रे बाप। ओहो पैसे कर दियौ यौ। यौ ओने से ओ ईटा वाला लगाउ ने ओने से। देख लियौ लाइव टेलीकास्ट देखा रहल छी अहाँ सबके केना घूरा धदिया रहल छियै। यौ आहा हा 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 अरे बस कर गे पगली तू रहे दे, अखन ठंडी के सीजन छै, कुछ दिन सहे दे। केना सोहा दौ यौ? बड़ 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 ठंडी छै यौ। देख लिअ सब आदमी हम सब घूरा के लग में छी बैसल। आहा जारा में जान गई सटल रहा। जारा में जान आई करेजा में सटल रहू। जरा में प्राण यौ महकै छी हटल रहू। नहाय नहि छै ताहि दुआरे महकै छै। देखै छियै ठंडी में की हालत भेल छै। एतेक ज्यादा ठंडी पड़ि रहल छै कि सब आदमी हम सब लोट पोट भेल छियै ई ठंडी में। आहा हा एकरे कहै छै प्योर ठंडी की। हँ यौ। ओहो हो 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 एतऽ बैस जाउ। सब आदमी के हालत खराब भेल छै। नहि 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 अहाँ ओतऽ छी यौ। यौ ठीक छी अहाँ तऽ कतौ एडजस्ट भऽ गेल। लाउ गाल सेक दै छी। ओहो तऽ फेर मिलब बहुत जल्दी की। अखन हमरा सबके देखै छियै सब आदमी के हम सब लोटपोट भेल छियै। देख लियौ अदाकारा कलाकारा एतऽ छथिन बैसल। देखै छियै चारू बगल हम सब गोलियाल। ठोपे ठोपे पानी आ आचुआ चार से। ओहो ताहि दुआरे हम सब ताहि दुआरे हम सब फेर मिलब बहुत जल्दी। देख लियौ एतुका लाइव वीडियो देखा रहल छी सब आदमी केना केना हम सब कटुआयल छी। ठंडी में बारिश अलगे पड़ि रहल छै आ शूटिंग में हम सब जे छै से अखन बैठल छी दुआरि पे।